रूठ करे तुम कहाँ जाइएगा, अजी रूठ करे तुम कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा हमें पाइएगा, अजी रूठ कर तुम। केहन मौगी हमर भऽ गेलै भरदुला से नहि जाय आय, घर खुलले छोड़ि आयल छलै का, आ सबटा भात जाय बुझियौ जे बिलाइ खाइ छलै, आ दालि जाय कुत्ता चबर चबर पियै छलै का। आब ओ जे बिलाइ के जुठा आ कुत्ता के जुठा खाना खैती का? आय आइ देख, छोड़बै नहि जाय, छोड़बै नहि। कहाँ गेल बुझियौ, बुझियौ ई मचान पर से कहाँ चलि गेलै का? कहने रहै जे गाछिए मे रहै ला, आ गाछी मे से कतऽ फिरार भऽ गेलै। ए कहाँ गेलियै बेला चुकला पुरवाली? बुझियौ मौगी कतऽ घुसि गेलै रे बाप। आय अनाहिते मे जे आम गाछी मे से आम टूटि जाइ है का? या बेलना चोकला पुरवाली छियै, बाप रे डरो होइया हमरा, डरो होइया। आय ई बेला जिया कहाँ गाड़ी छोड़ के चलि गेलै? की करू की नहि से नहि जाय। ये कहाँ गेल ये? दैबा हो दैबा, दूर दूर तक खोज लेले, कतौ नहि मिल रहलै हन, कतौ नहि मिल रहलै हन। की करू की नहि से नहि जाय, हमरा कुछ नहि फुराइया, कुछ नहि फुराइया का। किया कि ऐसे पहले जे है मुनिया जे गाछी में ओगरैत रहे बगल में, आ से 3:30 बजे भोर में जे फरार भऽ गेलै, फरार भऽ गेलै। कहीं हमरो बहू के संगे एहन बात नहि भऽ जाय। गे बहू, गे बहू, गे के करा ला हमहू रहबै अभी ना, हम बहू के से भऽ जेबहु गे। बाप रे बाप, गे बहू, गे बहू, गे कहाँ तू रह गेल हमरा छोड़ के गे? दैबा हो दैबा। आबे दादू, सब बताई आबे दादू। सब सामान लऽ लेली ना? तेल मसाला नीमक आल सब लऽ लेली ना? तू तऽ थाल पिथुआ ले लो, पिथुआ ले लो, पिथला लोती करे ता पिथला बुद्धि तोरा भेल होकर। दैबा हो दैबा। भैया रे ढोलबा भैया काने है रे ढोलबा। ये बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। साथी ला ताने पीले। राम लूट गली, बर्बाद भ गली रे मंगला रे। ढोलबा भैया बर्बाद भ गेली। की भेलै हो? ले की भेलौ? रे ई गाछी तऽ बुझी जे है उड़रा गाछी भ गेलै, उड़रा गाछी। उड़रा गाछी जेनाहिते 3:30 बजे मुनिया फरार भ गेलै, तेनाहिते हमर बहू फरार भ गेलै रे। फलाल भऽ गेलै तोर बहू? मालबाई। तोहर बहू फलाल भ गेलौ? बउए खातिर न कनै छै तखनी से। एकटा लखना लेता तुली लखना मंगलवा। आखिर हमरा में कोन कमी छलै जे धोछिया छोड़ के चलि गेल रे बा? ए दू अछि रे किलो। ले उहे त कहै देखी ना बौला कोने कन आय। गे बाऊ, गे बाऊ, आहा। ले आओ आओ जलवा भैया। अरे तोहन बहू कत्तो नहीं गेलो। हाँ। अने कोई थोला मलदावा तोला बहू के लके भागलो। सही बात। त कहाँ गेलै, कहाँ गेलै का? कहाँ गेलै? गेलै थमान तब लाबे ले। सामान सब लाबे लगे? हाँ। कत्ता? हम सब दे थब आदमी मिल के एकटा प्लान बनेलिए। हाँ। कि आम गाछी में बनभोज करबे। हाँ। हाँ तो उहे बनभोज के हम सब प्लान बने त सब अपना अपना घर से थमान सब लके लिए हन। ये बउआ ये पानी नहीं देलिए। ले ले ले। देखा देखा दे। आबि गेला। गे बाऊ, गे बाऊ, गे बाऊ, गे बाऊ, गे कहाँ छोड़ के चल गेल छल तू हमरा गे? ये कहाँ छोड़ के गेल छलिए? देखी धिया देखी। पुता देख के कानि रहल छै। हाँ, देना उदय एकटा के ले बहू है देना उदय। है एगो गे तोले दुनिया में बौआ। के बहू छा, तू हमरा छोड़ के नहीं जाल कर अकेले में गे। ओ जोलबा भैया। नहीं त मुनिया जेना फरार भ गेलै हँ 3, 3:30 बजे, तने त तू फिरार भ हमरा त जेबे। दुनिया नजर आउ छै जब फरार हो जेबे 3:30 बजे। चला जा जाई छब आ जल्दी चल शुरू करे जा। जल्दी। चलो। हाथ हां बस धरे गेले। हम ओइ में शामिल हबौ, हमहूँ शामिल हबौ। तू का। शामिल होबी? हां शामिल होबे। घरे गेली त खाना खा के नहीं ले से। कहाँ खा के एलियै का? केहन तू छा भरदुला से नहीं जाय, घर खोल के चलि एलही, आ बिलाइ भात खाइ छलौ आ दालि जे कुत्ता जाय चबर चबर पियै छलै का, तब ओ जूठा भात दालि खैती हम? जा। हमरा बहु बिना विश्वास नहीं होइया। जाना अकेले में नहीं छोड़े बाप के लके के भाग देतो ताते के लके भाग देतो हैं एते लतो ना ए भौजी तोरा सब हाँ, बड़ा- ए, हाय, हाय, हाय। की भेला हो ई गलत बात हो, ई गलत बात हो का कथी गलत बात है? आय देखली नहीं जे मुनिया फिरार भागले 3:30 बजे। ए त हम ओहन छोला छोली नहीं छी जे हम फिलहाल भजवा तोरा बहू के लके। अहाँ कोनो जाओ, गारंटी नहीं, आम कोनो लेके सब जाओ, कल हमसे बनभोज करे छाता पर बैठ के जाओ ना जल्दी से हाँ, लेके आना। हे की है? ठीक है, हम जाम जेबै लबेला तोड़ का। हाँ। लेकिन हे हमरा जे यहाँ हमरे धोकर रहब, तेसरा चौथा मर्दवा छोड़ा के पीछे नहीं जाए। अहाँ के मन में त खाली पाप रहे, दसरा चौथरा चौथा के केकरा बीच में चल जेबी मां? ए मछला आया है देखा तैयार है ना? हां तब तब हाँ। सुना ला हां आम तोड़ के लाबे के है। हां त आम तोड़ के लाबे के नहीं है त ठीक है ठीक है, चटनी नहीं बने भा। लाबै छी आम के चटनी लाते, तरकारी लाते, भात लाते, मजा आबि जेतै की दोस्त? आमुआ के गाछिया में करबै बन भोजवा, अरे करबै बन भोजवा से खेबै ना, से खेबै ना, ओ खेबै आम के चटनिया हमहूँ खेबै ना, हमहूँ खेबै ना। यहाँ में से आम तोड़ लै छै का। आ ओतऽ जे मटर पनीर आ भात जे बनतै ताहि पर जे आम के चटनी बढ़िया जकाँ पिसबै आ खेबै। यहाँ में से दूटा आम तोड़ लै छी का आ एकरे चटनी बनेबै। आहा आ बाप रे बाप, एहिमे जे है नून तेल मिरचाइ धऽ कऽ तेहन कऽ पिसबै कि चटनी जे एकदम चहटगर बनि जेतै। आ सब आदमी जे है भात पर धऽ कऽ मटर पनीर आ भात आ चटनी आम के आ खेबै बढ़िया जकाँ मजा मजा से खेबै मजा से। आहा आ एकदम दमगर पार्टी मना रहल छै गाछी में, दमगर पार्टी बनभोज कर रहल छियै। ए आबि गेलियौ आबि गेलियौ हम। आम तोड़ के ए, तू एल हन तऽ एगो आलुआ देखै छै अहाँके आलुआ उछना के छोले छिलाइयो गेलै। हम चावल फटक देले ताले छीन लेलही। हां हे भऽ गेलै छप्पा। बढ़िया जकाँ जे है में जे नून मिरचाइ दऽ कऽ आ चटनी पीस हलम हल कऽ कऽ। आ तकर बाद जे है भारी छा खा के आलू देखी से छिला गेलै। हां आ जल्दी जन भात ला पनीर पनीर ला पनीर भात जल्दी बनाबा, पनीर काटा आ छोजा बना के एकदम फ्राई क के खाइ दे। हां ए प्याज ला ना, प्याज ला ना, हम कतरै छियै। छाता पर रखू ना ताले। ए, कल छुप कल छुप कल छुप पकड़। तोली बे ला ना जल्दी जल्दी काट ए दे। आम के केना की कलबा को पके बा ककला पकते पकते हां पकते तब ना चटनी बनतै। हां दियो चूल्हा में दियो। एकला पकल ना देखो ना ये अधन भेलै सीधा धोक लगा दै छियै। अभी नहीं खोलले हन। की हले ला कहन गु कत्ता तक उ फतिये ले न लहल है पनीर फतबे नहीं काटे कले। के ए बे ऐसे बढ़िया बलिया दिलो लेते। बढ़िया जकाँ काट ने मंगला। हे झूना लाल गाय गाय धोए से हाथ नहीं धोने रहै है। ओए हाथ धोई हे भैया तू ना धुए जा। हाथ धो के छुअन कर। ए पतलुता हाथे ने मत आबैत रहै कनी छरा। वएह ना कह राइ छौ दोस्त। अरे तोली भाई बजा आबि जेतै रे। आब एकला पीत बनेबे पीत। कथी पीत पीत नै बने। पीत नै फीस बनै छियै एकरा काटू एकरा ना। काटबे ने। हां काटबाक नै त आए काट के एकला बनेबे ने बढ़िया ते। ला ला ए नमरे नमरे रे दी दूटा पीस हमरा दऽ दिया ओहिमे से। दूटा पीस तोले दऽ देबो दूटा सबके पीस, हम पेटे तब की तोले कथी पेटा। आ दूटा हमरा बहु के 4 गो पीस दिया। खेबै? हम हम तब कथी खेबै? आय तू सब अब के हलवा खाइया। आम के चटनी खा लेब अहाँ सब यौ। भला भला ए झुना लाल हां झोला ला झोला ला प्याज छिलै छौ धाई धाई। ई सब एके गो काम में भिड़ल है कभी सबके। ला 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 सब आदमी हाथे पाथे करबी तब ना होतै। हां त कलबा तब ना। हां, अपने एगो आम बैठल तोले छी। लागे लाग त खाइ एक दू गेला त खाइ गेला। हां दूटा आम तोल तले तेने एते देल में दूटा आम एते देल में त क्या थो आम तोल हम तब दितिए ती एक बोला तोल वएह ना देतियै। कहै छियै का। हाय दुइया गो आम के चटनी ना पिसबी रे कि 4 गो आम के? ए हम अरे जब तब ले गोला दिए खेबै एक बोला। ने तब गोला ले, खेबै एक तब आम आलू के एते चटनी होलै। सब कोइ खेतै, खट्टा खट्टा अच्छा लगै छै खाय में बुझलियै? हम अपने गाछी में से तोड़ के हम लइए खाली। ए अपना भौजी। अपना गाछी में से नहीं हाय लेते। बौआ। बढ़िया छै झटकन दियो ना बढ़िया छै। झटकन त बेचे दै छै डगरा त घरी बिसरि गेलियै। ए भाई यहाँ त और मौगी चलू एगो दगला ल लै छी। सूरा एक गोट के में से बीछ दियो। अरे नहीं हमरा छै। बुझाए कोटा वाला चाउर हौ रे। ए ए भैया तू जादे देखै छा। पता कोटा कोटा वाला चावल नहीं, हाँ बुआ चावल है। पता तो रुपये वाला चावल है, कोटा वाला चावल एकरा न दल 50 रुपये। हां कितना दुकान में से लिए रे? हां बोझा। ए लोटा में पानी ले आई। हम कहै चल छियै कोटा वाला धोआई। चाउर के। हाँ लाउ ना। रुक जा। ए अधन खाउ नहीं लगले। अधन बेलो ले मंगलुआ। हां भऽ गेलै। पनीलो कटि गेलो, धत्तर भात बना के एकरा हाल लोहिया निकाल चला एकदम देही। फलाई कऽ दे। ए, आ गरम मसाला देनाइ नहि बिसरी है। गरम मसाला दे। किया कि गरम मसाला दै है तऽ की गरम मसाला, मीट मसाला सब लऽ के आयल थी। ए बाप आई रे भाई, ई बाप। कथी छियो? ई हल्दी है, देखी ई वाला तेल लऽ के गाछी आयल थी। में कलबै हम बनबो। बनतै तऽ बुझेतै कि जे बुझे मुर्गे बनि रहल पनीर है। बनेबै, भात बनेबै। आय। पनीर बनेबै, भात बनेबै आ सब कोई मिलके भोज खेबै, सब कोई मिलके भोज खेबै। आम के फूल के चटनी बनेबै, अले आम के फूल के चटनी बनेबै आ सब कोई मिलके भोज खेबै, सब कोई मिलके भोज खेबै। Happy happy hurray, happy happy hurray. दोस्त, चावल भऽ गेलै, पसा तऽ देबे केलियै। हँ, भऽ गेलै। चावल भऽ गेलै तऽ लइया चला जल्दी। लोहिया चला, लोहिया चला आ जल्दी कर, पनीर के फ्राई करा। ए मंगला भैया, फ्राई करा जल्दी। खाइ से पनीर थोड़ ना, ओकर बाद मसाला के जे फोरन दऽ के मसाला जे भूज। हाँ। एकदम एकदम, आहा। ए अले आमक महीना छै, गलमी छै ज्यादा। आहा। आमक महीना, अरे आमक महीना छै, गरमी छै ज्यादा, तू आबि जइहा गे। हे हे हे। तू आबि जइहा गे। पनीर भात गाछी में राधा, तू आबि जइहा गे। पनीर भात खाइ ले राजा। बाप रे, मजा आबि जेतै, मजा आबि जेतै। ए जल्दी करा लो, जल्दी करा बा। पकड़ू ना पुलिया ये। लिउ ना, काटू ना। ए आलू कथी जब दबा को तेज एकरा नहीं से है। तऽ एकटा पुलियो ने ठीक कटाइ। से काटू ना, इन्नी से काटियो। एकदम लाल ते हो जाई, लाल हाँ, के हाँ। लाल बोलबा होता। भैया हे। आय। कहलिया की तू तबे एने कला ना आ कनी भौजी के हमरा चाहते कनी भेजा ना। हाँ। हम अपन गाछी कनी देखने एतिए। हाँ, धूमे नहीं एते हाँ। तबे। हाँ दोस्त, चल घुमा दै छियै। हाँ। नहीं छा, गड़बड़ बुझाइया हमरा। अरे, नहीं, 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 किछो नहीं। के बुझाइया। आई ये गड़बड़ नहीं ये, आई हमरो मन करे गाछी से में घूमे के। हाँ, चलू ना, चलू ना हमरा चाहते। दो, आम खिया दिया यार, भी कोनो बात नहीं होय के चाही। हाँ ये। हमरा में बम्बई पाके ना। हाँ, हम किछु खिया लोग देबै। बम्बई। ए भौजी, मजा आबि जेतै। आई बउआ, आय। आम पक पक के गिरे छी कि ना? ए गिरे छै, गिरे कन गोतेक गोतेक। हाँ। भैया तऽ हमरा खिया चोबा दिया। मारबै अहाँ? हाँ ये। पकल का आम में। हमरा तऽ आम खाय के बड़ा मन करैया। आले तोरी भौजी। ए लेकिन आहो आम चेक करू, दवा नहीं छी। मन मन या कि अहाँ में हम चोबा मार लिए, अहाँ आम में मालब, हम अहाँ में चोबा मालब। ए हमहूँ दोस्त मारबै। यो। दोस्त। हाँ दोस्त। मसाला गम गम कर रहल है। दम दम तेरा नहीं तलते। की सब देलियन रे भाई? गरम मसाला देनतिए, लहसुन देनतिए, प्याज देनतिए, दीला देनतिए, पचफोरना देनतिए, मलित देनतिए, हला गरम मसाला अलग से देनतिए, मीट मसाला देनतिए, साला कुछ देनतिए, धनिया, मिरचाई, हल्दी, ए, टमाटर। सब जे पनीरे में लागल छै तऽ, आय, हमरा छन छन प्राण बीत रहल है। अखन तक हमर बहू घुमि के नहि आयल। आय, ओ वाला देती ताली बउए पर ध्यान है। खाय पे नहीं हाँ, ध्यान बउआ। जाए। आम खाय जानू तो कतऽ का। गेलै, कतऽ नहि, सेरे जे कतौ नहि देख रहल छियै। दोस्त। बाप रे। की देबै, आलू की आले आलू पनीर? दै ना, आलू दै ना। आलू। आलू तऽ जी डरा रहल हन, जी डरा रहल हन का। दाइ, भागल कोनो छौड़ा जाए है। बुढ़िया ठीक नहि छलै का। आले कुत्तो ने काटू तब जिया कुत्ता आइ। गाँव घर के छत्तल छौड़ा है, छत्तल छौड़ा। नहि जान हमरा बोल की कोइ से नहि जान। अरे कथी करते, धिया पुता है तऽ कथी करते हो? तऽ अखन तक कहाँ एलै का? की करै कोई आ गेल होते तऽ आम गाछी में भगबे तऽ आम खिबे होते भौजी के। दूध के पुत के खाली अथी कऽ ले। तोरे सबके बात पर हम ध्यान देलियै हन, नहि तऽ हम ध्यान नहि दितियै अपना बहू के। एक मिनट अपन नजर से दूर नहि करै छियै। हाँ, तऽ कहाँ दूर करबा, विदेश सब चल कार्य गेल। तऽ हम ध्यान देलियै। अच्छा देखियौ, अखन तक नहि एलै। अरे कोई घबरावे के बात कते नहीं। धबला है, कते चिंता कऽ ले हेबे। एकटा अकेले बहू है कन तेना बुझाइ चिंता छै। केना नहि करबै हम रे? चिंता केना नहि करबै? चिंता तेना। दर दुनिया में एकटा बहू है हमरा, तक हम चिंता नहि करबै। बहू बहू के हाथ से बेहाथ भऽ जायत, हम केना नहि करबै? मर भाई। अरे पूरी में मरबै। की होया ये? लगले ले। तबियत बहुत खराब होले की? बाप रे, मनो किया है ये? की भेल? जा। उल्टी होया। उल्टी होया? हे, उधर जा। बाप रे। उधर जा, उल्टी कर, उधर जा, उधर। ओ हो हो। ए तऽ खाना बनबै छौ, ओनी जाके कर उल्टी कऽ ले, ओनी जाके उल्टी कर। ए, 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 यानी उल्टी कर। चूल्ही के लग में उल्टी करते हैं। आदमी छै तू ये? हमरा बहू के मनो किया है? तू सब मन केहन करै है अहाँ के? चक्कर आबे हमरा। चक्कर अबै है? तकल अबे। ओ जा, ओ जा। और की करै है? खट्टा मीठा खाय के मन करे। खट्टा मीठा खाय के मन करै है? हाँ। की बहू हमर कहे कि माथा चक्कर दै है आ खट्टा मीठा खाय के मन करै है। अले बा, ई तऽ ओकला होय देखला पेट में बताल होय है। कोई आदमी के लक्षण नहीं भेलै। हां, ओकरे के लक्षण होय बौआ होय है। है। देखला पेट में बत्ता लो है, पाप ले बा हमरा बुझा तोल बो मैं बन देला। बाप रे बाप, ये कल मुही गे ये नाक कटेला तो हमर गे, ये कान कटेला गे। बाप रे बाप, ये कथी ला छा संगे गेल गाछी तरफ गे? पेड़ पेड़ के बुझाय पेड़ देलकै, पेड़ देलकै। उहे दून सरवा काम है, उहे दून सरवा काम है। कान रे रे मजरुआ के जनमल। अरे बाप, शर्मा तर में नुकायल है, तर में। रोक रोक, अखने हम ठीक चलाबै छियै। चली बहिनी, अपना सबके किया ना कोले ले आय। निकाल निकाल बाहर, निकाल। लाठी लाठी। अब की बेला हो, की बेला हमरा क्या माले चा? अरे कथी के लिए हमरा बहू के जे मनो किया है? कहाँ गुजे के लिए हम बिना केला मनो किया है रे? आय, माथा चक्कर दे, खट्टा खुटी खा के मन करे है का? ई लक्षण वह आदमी को जे पेट में बौआ रहा है। कुछ नहीं के लिए एक बार खाली बाजार देने चलिए। ले हमरा बहू संगे एहन काज, हमरा बहू संगे एहन काज रे? आय, के मारै छै, के मारै छै? मारियै नहि। केला मारबै? अहाँके मनो किया देलक तऽ मारियै नहि एकरा? मनो किया गेलै? आय, यार मुँह में मच्छर पड़ि गेल छलै, बुझलियै? ओहि सारा उल्टी होइ छलै। मच्छर पड़ि गेल छलै मुँह में? हाँ। बुझियौ, आ हम कहलियै जे पेट में कहीं बौआ तऽ नहि भऽ गेलै। बुझाइ दो बाप के लुआ जूतो में हमला मार बैठला, हमला गली माले में लावे लगा। बौआ तोला पर पंचायती में जावा, पंचायती अगला। चल तू सब लड़ाइए झगड़ा कर दे। बन भोज बन मेला लेकिन सब लड़ाई पिट को ले लिए। आई हमरा मार लग, हम जाय छै दादा के कहबे, अपने बाबू के कहबे, सब के कहि पंचायती में जाबे। ए बाप के अलुआ खाइत रहिया या बनल या हम दुनू अल्लाह के गोटा बना पास। छियौ आ पानी ले भात खा के भइल पेटा भागि देब। ओने जान के आ बैठ बैठ, लड़ाई झगड़ा नहि कर। ई सब बात है। हां। पानी दियो, पानी दे में। पानी दै छियै, खदकतै सब गोटा खा लेबै जल्दी था ना, देह हाथ पैर धो के थीपा लगा पता उता बैठ लग बैठ। हां हां। के मारे हमरा पेट में जे चूहा कूद रहल है। पता लऽ के बैठे दे दो। चूहा कूदै है। ले दूध। अरे तरकारी खदक गेलै, बैठ गेला सब गोरा। बच्चा लोग कामू से बैठल छियै। सब पैसा जाय दे, भात जल्दी ला। अला तरकारी। अच्छा अच्छा, भौजी परोसू जल्दी जल्दी। हम परोसू। परसि दै छियै। जल्दी जल्दी दियौ। ए चली बा। हमरा अधिक कऽ देब अहाँके, हम सएह छी। ए ए आ जका गया। तेल भोज में उ तोहल बहु है त तोला बलिया जका देता, अधिक से देता। आय, आ हमरा सबके यार कनी कम सबके देता। भरि पेट खियाब, टेंशन नहि लिअ। हमरा दुनू पानी के ना पाइ लागल है का? दुनू पलानी के पाइ लागल है। बा ए बच। आलू चुना लेल बोल। बोलबा भैया। हाँ। एगो बात कहिया। की की? आब आइ रखू। देखा कते खुशी के बात छै जे अपना सब गाछी में बनभोज कर रहल छी आ सब गोटा मिल जुल के खा रहल छी। आइ मन हमर पूरा हरियाल हो का, पूरा हरियाल। लेकिन हे आय देख, साल में एके बार आबे है आम के सीजन। आय, आ उहे में देख जे आई आम के सीजन चले तब ने बनभोज कर रहल छा। हाल चाल कर। ओ आम गाछी के बन बन बनभोज जे है बहुत महत्वपूर्ण होय है। हां। अरे गाछी शुद्ध भऽ गेलै। हॉल में तऽ सब दिन लोग खाइते रहे, लेकिन गाछी में जो भोज बना के खाइते ओकर आनंदे कुछ और रहे ने। ए मंगला भैया। बत लय दियौ तब। मंगला भैया। हां। हम तो कहै छै कि हाल चाल अनैते आम के सीजन एते न हाँ। त एनैते बनभोज कऽ लेबा, सब गोटा मिल जुल के खायब। हां। हां। सब साल एनाहिते मनबे के है। आब सब कोइ खाइ जाइ जाउ। हां, भऽ गेलै। शुरू कलियै। आर धरू अहाँके। अरे खैया तऽ बाद में लिए। ए पहिले शुरू कला। बस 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 बस। बस बस कर। ये मंगर बाबा। हां। अहाँ रखू ना, अहाँके धो देब। लिया ना, दियो ना एहन साइड। लिअ। कनके से देबै, ओते ने कमे दियौ। उठा बचिया। एते लेबै। बस बस। शुरू कलियै। ए हम उठेबा तब हमरा में उठाबिया। तरकारी पड़ले ने, उठाव उठाव करे छै। चल दियौ शुरू कर। तरकारी दियौ। ए सतनाम से आबो। सतनाम से आबो। हां। ए पहिले अब रुक जा, उठबै जे पहिले आम देवता के चढ़ा दहक, बुझलहक? आम देवता के। हां, किया त आम गाछी में छियै ने हौ। हां, सही बात कहलियै। एक कोनो अथी में लड़िया के प्लेट में भौजी, अखन झाप। दऽ दियौ, दइयो गाछी गाछ नंग, आम गाछ नंग। एहि प्लेट में कनी सा निकाल। हम अपने दइबै। अच्छा, निकालि दै छी, निकालि दै छी। हां, तू हाथ आपके नहीं जा। से तऽ हमर दादी मर रहे तऽ इएह गाछी में गाड़ने दियौ। रहै, इएह गाछी में आधा गाड़ने चम्मच रहै। दियौ। लाओ देख, एहिमे सब्जी दियौ। चढ़ा दी आ नाम हमर कहि दियनि, घरबा देलक हन। हाँ हाँ, हम तोले नाम कहबा। अच्छे दे जा, ई किशुनभोग आम गाछ है। हाँ, ये आम मल्हाज हम तोला आइ बनभोज के लिए तैके हम तोला भोज दऽ रहल छिया। हाँ, बढ़िया छै, खूबे हाल चाल एहि गाछी में आम फलिया आ हाल चाल हम सब भोज करबा आ तोला भोज देबा। हाँ, अब जाइ छियै हमहूँ सब खाइ ले जाइ हो। दोस्त, पानि नहि चढ़ेबही? जा जा। पानिओ नहि देबही? जा, बिछैल गेल छलियै दोस्त, बढ़िया केला लऽ के चलि एला। जय हो आम आम मल्हार जय हो जय हो जय हो जय हो जय हो गोर लगै छी ले तू आम आ आ, आ, भात आ तरकारी आ पानिओ तोरा दैये देलियै आराम से खा हाँ आय हाँ हौ चल खा सकै छियै ना बैठ जा। हाँ आब खा सकै खा छी ले जाओ ना आब शुरू करा सूरज मंत्र पढ़ दे सतनाम से आबो छतनाम छाबो सतनाम से आबो छतनाम छाबो उठाओ उठाओ पानी ले वाह ए बाप मंगला हाँ गदगद भऽ गेलो मन रे अरे केहन बनलै बढ़िया बनेलियै हन ना अरे जे तरकारी बनल को ओकरा ला हम हाथ काट दै छौ मारबो सरवा के थप्पड़ की हाथ हम कटवा देबो हाथ जे काट देबी तो अगला बार हम फिर केना बनेबे रे। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वनभोज के वीडियो अपने सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अक्सर अहाँ सब गाँव घर में देखैत हेबै कि गाछी वृक्षी में आम के सीजन में जे आम ओगरऽ वाला रहै छथिन ओ सब जरूर किछु ने किछु मतलब आम के गाछी में पार्टी करै छथिन, वनभोज करै छथिन। हुनको सबके एक उत्साह रहै छै कि 24 घंटा आम के गाछी ओगरैत रहै छी, आम ओगरैत रहै छी, कखनो कोनो एहन भऽ जाय तऽ बढ़िआँ रहतै। तऽ ओहिमे जतेक आम ओगरबाह सब रहल सब एक जगह एकत्रित भेल आ गाँव घरमे सब मिलके एनाहिते वनभोज मनबै छथिन, जेनाकि वनभोज अपने सब देखलियै हन। एहि वनभोजमे देखलियै कि सब आदमी केना मिलजुलि कऽ गाछीमे बनेलखिन हन। तऽ गाछीमे देखियौ, घर दुआरिमे तऽ खेबे करै छै, होटल केबिनमे लोक खेबे करै छै, लेकिन कम एहन अवसर मिलै छै कि आमके गाछीमे एना खाइके अवसर मिलै छै, खाइके मौका मिलै छै। तऽ हमसब कहब जे अहूँ सब आमके महीना छै, अपन गाछी वृक्षी जाउ, खूब एकदम ठंडा ठंडा हवा ओतुका खाउ और मौका मिले तऽ सब धिया पुता के साथे अहूँ सब एगो वनभोज करू और खा के देखबै, जरूर अहाँ सबके आनंद आयत। वीडियो नीक लागत तऽ जरूर शेयर करब, लाइक करब और चैनल के सब्सक्राइब करब, नोटिफिकेशन ऑन कऽ लेब ताकि हर नया वीडियो अहाँ सबके पास पहिले पहुँचे। और हाँ, फेसबुक पर सेहो वीडियो अपने सब देख सकै छी। फेसबुक पर फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू ताकि अहाँके ओहि पर हर दिन नया वीडियो देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।